रात का 12 बजे ए बोला चैन लगे रात का 12 बजे। आ सब तो मोबाइल के फ्लैश मार के काम चला ले छे ना कि ना। आजकल कल तो लालटेन के जमाना नहीं छे, मोबाइल के फ्लैश मार के सारा चीज। रात का 12 बजे ए बोला चैन लगे रात का 12 बजे ए बोला चैन लगे खुद का एबो हम दीवार गे पर्दा उठा का प्यार गे पर्दा उठा का करबो प्यार गे। फास्ट हो गया। तब लड़की कहे छे ए लड़का गाम वाली तब चलते एके बेर सब जना हेतै गावल। ताइ में हम दुटा आवाज सेट कर लिया, एकटा एहि साइड गाबैत रहै एकटा एहि साइड। लड़की कहना चले मूड छे ताजा ताजा हमरा से मिले राजा, मूड छे ताजा ताजा हमरा से मिले राजा, खुद का गढ़ा तू दीवार रे पर्दा उठा का करी हम रे पर्दा उठा का करी हम प्यार रे। ओ हो रुक रुक। और जमाना जने तो जने तो बदले चल गेले ओने तो ओने तो गाना बदले चल गेले। जना देखियो हे गोली तोहर पतली कमर कातिल तोहर तिरछी नजर कल को असर दिल के भीतर कटो न जिंदगी तेरा बिन हमर। यो देखियो जोश से भरल बॉडी के देखियो वाह। अच्छा रुको अहाँ एनाते रहू मैडम, सब गोड़े आओ सब गोड़े आओ ना पछाड़ी किया अगाड़ी रहू सब कुछ तीनों गोड़े रहो कनियानो रहो। ई भए गेलै त्रिमूर्ति। सॉरी अपना सबके त नहि बुझै छै कि बात मिलले रहै छै कनिया है ना। हे गोरी तोहर पतली कमर कातिल तोहर तिरछी नजर कल को असर दिल के भीतर कटो में जिंदगी तेरा बिन हमर। और आइ काल्हि जे लड़का लड़की प्यार करे छे तो झूठे के मां कसम और क्रिया त खाइत खाइत बता दै छै कियाकि कहने तो हमर गर्लफ्रेंड पेट जाए। अरे जीवे मरबे तो मरबे लेकिन छोड़बे नहीं पेट जाए। हम मां कसम डार्लिंग हम कतो नहीं गेलियै हम ककरो से बात नहीं करे यार। तब कहै छै हे के खा के कसम कहै छियै हमरा एना नहीं सता रात का 12 बजे ए बोला के लगे रात का 12 बजे ए बोला के लगे खुद को देबो हम तुम्हारे। हाँ सबसे तो बेसी मूड में ही सबसे कि जो पर्दा उठा के करिए प्यार प्यार मतलब चुम्मा। तो ई कोना से चुम्मा है घुंघटा उठा के दो ना घुंघटा उठा के करिए प्यार घुंघटा उठा के करिए प्यार पर्दा उठा के करिए प्यार पर्दा उठा के करिए प्यार। देखो शब्द शब्द में मजा छै। एकटा गाना गाबलिए चल गिरगिट जेना चल छोड़े रोड में। देखियो एक रति दुनिया में सुंदर चाहे लड़का हुआ चाहे लड़की हुए अगर भ गेलै ओ सुंदर तो ओकर स्टाइल देखियो लड़का का अलग स्टाइल और लड़की का अलग स्टाइल वही पर गाना बने छै। चल गिरगिट जेना चल छोड़े रोड में रोज समोसा खाए मटिहानी के मोड़ में काला काला धागा बांधे गोरा गोरा बोर्ड में पैसा कहिया से भी छोड़ लिख जल्दी बोर्ड में। अर्जुन सर आ कनी ब्रेक मार के कि अहीं पर चल रहल छै तमाशा। हां बिना संगीत के कता से डांस और गाना कि ना तो सिस्टम तो ओता से हिला रहा है अर्जुन सर। ए गाना में गाना रही है काल खोना दिल देबो नहीं तो दिल देबो। कल की लड़की है समोसा दुकान वाला से प्यार भऽ जाइ छै। तऽ प्यार जे भऽ जाइ छै, लड़की एते सुंदर रहै छै, लड़को ओकरा फ्रीए में देने रहै छै। आ ई बात बुझि जाइ छै ओकर पापा और के, आ लड़की तैयो ने ओकर प्यार के एक्सेप्ट करने रहै छै। तऽ कहै छै, पैसा कहिया देबही, लिख जल्दी बिल बिल बना ने गे। तऽ लड़की कहलकै, रे काल्हि खुना बिल देबो, टा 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 टा, काल्हि खुना बिल देबो, काल्हि खुना बिल देबो, नहीं तो दिल देबो, काल्हि खुना बिल देबो, नहीं तो दिल देबो। Once again, तब टिकटॉक देखियो, टिकटॉक पर सारा चीज मिल जाता है। कल के दुनिया में के की कर रहल छै आइ काल्हि देखियो, रिश्तेदार से रिश्तेदार के घर में आब किया ने लोग जाइ छै। पहले मेजबानी छै ने, आब अपन बहिनो के बियाह भए जेतै 2-2 साल नहि जाइ छै भैया। आ ससुराल तऽ कते गोटा अगर ससुर नहि पसंद पड़ल या साली ताली या सौस तौस, तऽ कहत जे तोरा नहि अपना जात नहि घरवाली के जात, क्रिया खेला जे तू बस ही, तू ससुर चली जा के ना जाइ तू, तो हमरा छोड़ या तो तुम my बाप के छोड़, कहै छै ने। अथी ल कि आइ काल्हि टिकटॉक पर तऽ सारा चीज देखते रहै छै, मुलाकात होते रहै छै। तऽ टिकटॉक पर कमेंट आयल एहि गाना के लेल, ई गाना नीक लागल अहाँ सबके? कहै छै दिल तऽ दिल और बिल मतलब की भेलै थोड़ी फला, बड़ा बड़ा समस्या आयल। तऽ अहाँ सब तऽ बुझि गेलियै पेमेंट के कहि रहल छै, पेमेंट दिया कहि रहल छै बिल। ई गाना के अब ट्रैक पर एंटरटेनमेंट करो सबको, ओरिजिनल सॉन्ग पर ओरिजिनल गाना लगाओ और गाएगा आपका भाई संत कुमार।